2 दिना से छौड़ा हां ओइ प्लांट पर नहीं गेल। अच्छा। हम कोनो विधि काम केलिए। अच्छा। बुझला? चलेलिए अपन काम जेना मन जेना करेलिए। पता चलल कि छौड़ा सुरेश डॉक्टर साहब के दुकान घर नहीं छे। हां हां। वएह में एगो दुकान छे। हां। उ तो सोना खरीदैया अपना विवाह के लिए। कते हरामी य। देखक अपना आर के पुछलक नहीं, बाप को पुछबे न केलकै, बाबा के पुछबे न केलकै। हाँ। आ सोना खरीदै छै। हमर ओकर दोस्त कहलकै। आब कहत कते दुर्व्यवहार छै कि गार्जियन के गार्जियन नहीं मानै छै। हमरा नहीं कहलक भगला, हमरा से डरैया चलाक बाबू साहब। तोरो तो कहता, बाबो के तो कहते, बाबो के तो कहते। हाँ। हो हम अपना कन्या न मंगलसूत्र बनबै छियै कि सिकरी बनबै छियै कि हम कान माका बनबै छियै कि नाक माका बनबै छियै। आ भगला केहन उ खराब छै। आ तू तो ओकरा मन बढ़ा के तू पूरा बेकार कर देलहक। चल तो देखिए तोरा। आ ई बुढ़ियो 2 दिना से गायब य। हमर my 2 दिना से गायब य। हां देखै नहीं कतो य, देखै देखै छ। हां देखै नहीं छी बुढ़िया का। चलो तो पता लगबै छियै। चलो तो हेलो। हाँ हाँ भाईजी। हाँ हाँ। सुरेश डॉक्टर साहब के घर या? हाँ हाँ जाओ जाओ या भेला। कोन घर छै यौ? की काम य? हेयो हमर मजक हुआ। हाँ। 2 दिना से लापता य। आ पता चलल कि अपना विवाह न सोना खरीदैय। अच्छा। हमरा पता चलल सुरेश डॉक्टर साहब के घर में दुकान छै न, ओतै छोड़ा गेल। हैया जाओ जाओ नीचे में घर छै। या घर छै। हां बोला ए बड़ा चलाक छै छोरा। नाम हमर चलाक बाबू। आ चलाकी कहले छै उ। चलो बड़ा बड़ा खेलल छै। ओते छापा मारि देबै। ओते छापा मारि देबै। चलो चलो त मालिक के देह में कपड़ो नहीं। आई आम काटी के लिया बाबू। ए जाल देखल छला। हमर ऊपर दोस्त कहल बुझला। तोरा बड़ पता छै। हमरा पता रहे छै ना, सब कुछ के पता। की हो रे या छियौ। हां पिनता त झमकतबे दादी। हां झुनुर झुनुर करतै। हां अगे एगो डीजे वाला पायल है छै। तू अपना मन से खरीदै छी। हां डीजे पे जे आबै छै। पीछे देखो, पीछे उ जे नाचल पीछे तो देखो। चमकैत रहै छै दादी के। बुझली? अपना मन से नहीं न लही पापा ऑफिस बाबू मारतो। बाबू अखनी नहीं एले त तू चुप ना। तोरा कसलैती वाला पैसा छौ, पैसा निकाले जेना फैक्ट्री खोले तोरा दया लगे। हमरा बेटा के हमरा डर नहीं हेतै। बेटा का बेटा के डर की हेतै? My गई की करै छी बाबू? देखला देख अपना सब तखनी चक्कर खेल देखै छी। आ ई बुढ़िया के खेल देख के 2 दिना से घर नहीं गेली। आ ई पोतो नहीं गेली 2 दिना से घर। आ ई दुनू मिल के सोना सब खरीदै छै। आयरन की करै छी बाबू हो? हां दादी देख हमरा आर के तोरा कहीं करै छी नहीं छोड़ो। दादी के लए के आयल रहिए घुमबै ल बुझला? बाजार घुमबै ना। हां आई गे बुढ़िया पोता जरा बाजार घुमे। हां तोरा तो लाज शरम नहीं। ई कलजुग के बुढ़िया भए गेल ना। पोता बदमाश भऽ गेलो, हेहर भऽ गेलै। आई गई एते हम पढ़ेलिए लिखलिए से हमर कोनो विचारे नहीं, बाप के प्रतिष्ठा नहीं, इलाका में के नहीं जाने छै, इंडिया में के नहीं जाने छै चलाक बाबू कते प्रसिद्ध आदमी छै। आँय आ दुनू मिल के बाजार करऽ ना, सोना चांदी खरीदने ना। हमरा तो कते भीड़ से पता चलल कि सुरेश डॉक्टर साहब के घर में दुकान छै। अकरे दोस्त पे कहलक ओहिमे एक बुढ़िया आ अहाँके बदकुआ मिल के सोना सब खरीदैया, पायल खरीदैया, सिकरी खरीदैया। ई सब मन बढ़ेला है तोहर चियो। जहिया एतौ न पुतौ बुझलिही, अगला घुटी के पाछू करतौ आ पछिला घुटी के आगू करतौ, तब पता चलतौ कि नया जमाना कलयुग के कन्या केहन होइ छै। बड़ स्टैंडर्ड करै छी। बेटा सापुत है छै ना। हाँ। पोता सापुत हेबे करै छै। देखक बाबू ए बुढ़िया के खेल देख। ए त अहाँ हमरो कहलिए जब पोता के जाइ छी हम सोना चांदी खरीदै ल। हम अहाँके किया पूछब? अरे त हमहूँ न कहितु आइ गए हमर बाप छियै, गार्जियन छी, तू बाप के नहीं पुछबी गे? पोते के साथ भी हमरा पोता भेलै जवान त हम पोता पूछबै कि हम ओकरा पूछबै तोरा पूछबै? हमरा लगैया बाबू की एहि बुढ़िया खाता खोलेने छल 2 साल पहिने। हँ। एहि बुढ़िए के खाता पर पैसा भेजै छल। हँ, ठीक बुझलह? कहै छह। एहि बुढ़िया चोरा के पैसा सबके रखने रहै छल। हँ। देखै छ, तें बाजार करे ने एलक, पोता के विवाह करे ने करे। हँ, करबै। हैया देखै छी, दुल्हन पायल लेलियै हँ। आ एते हम पढ़े बाबू, एते हम पढ़ेलियै लिखेलियै कसैया कोचिंग सेंटर में, आँय, हमरा- दरभंगा के कॉलेज में पढ़ेलियै, कुछ पढ़ि लिख लेलकै तें ने 80-90 हजार रुपया कमाइ छै। हँ। आ ई भगला हमर प्रतिष्ठा खत्म कऽ देतै। ओहि लड़की के कोनो विश्वास नहि छै। आइ मोहब्बत एकरा जरा केलकै आ काल्हि नीक हेतै तऽ एकरा छोड़ि कऽ दोसर जरा मोहब्बत कऽ लेतै। बुझलक? जमाना खराब छै, कलयुग छियै। ओहि लड़की सब पर, लव मैरिज सब पर हम विश्वास नहि करै छियै, बुझलह? काल्हि कहतै, जेहने बाप छलै चलाक बाबू, तेहने बेटा भए गेलै मजाक बाबू। कतौ मारि खेतै। हम तऽ खाइत खाइत बूढ़ भऽ गेलहुँ, बुझलह? रोड सड़क पर कोइ घेर के मारै छलै, हमरा ठेस लगल, हम ठीक भऽ गेलहुँ। बाबू, हमरा जे ठेस लगल तऽ हम ठीक भऽ गेलहुँ। कएटा अपराध तोरो नहि गेलहुँ। हँ। हँ, समाज गलत मानै छलै। आब समय एलै, बदललै, हम ठीक ठाक भऽ गेलियै, अपना पैर पर खड़ा भेलियै, अपना राजपाट के चलबै छियै। आ ई बुढ़िया आ तोरो हाथ छौ, एक बेरा नहि कहै छै पोता खराब भऽ गेलै या भगला एहन काम किया कर। बात करब तऽ हमरा बात करब। कहबे नहि केलकै। बौआ रौ, तू जे सोना चाँदी खरीदऽ लगली तऽ कहिती ने कानोमे जे बाबा यौ, से अहूँ चलब चुपे चाप। हमरा तू नहि एको बेर कहली रौ बौआ। हम तोरा एते साथ दै छियौ, तोरा बाबूसँ चोरा चोरा कऽ हम तोरा हम मारि नहि खिया दै छियौ कि कहऽ नहि दै छियौ कतहु किछु। बाबा। हँ। हम कहलियै कि मैयाके जे कोसलैती वाला पैसा छै ने, से हम जाइ छियै ताबे ई चोरा कऽ खरीद लेबै। मैया की कहने रहै? की? जे छै से मुँह देखाइमे हम देबै मनटीका फनटीका आर पायल तायल, ताहि दुआरे ई चोरा के लिए हमसब खरीद लेतियै। अहाँ आर वाला हेतै ने तऽ ओ देखौका हेतै, ताहि दुआरे हमसब एलियै चोरा के खरीदे। बुझि लेलक ने? हम नहि कहबै आइ काल्हि के बेटाके, बुझलहुँ? जमाना हम नहि। एकरा से नहि जीतब, जमाना नहि छै। जखने कहावत छै, बेटा जवान भए जा तऽ बेटा से दोस्ती लगा ली। हम तऽ दोस्ती लगेबै, लेकिन दिन खराब भऽ जेतै। जमाना अनुसार नहि चलै छै लोकके बेटा। देखै छै, पढ़ि लिख कऽ नौकरी करै छै, कमा कऽ घर बान्है छै। ई भगला की करै छै कमा कऽ? बोलो, 80-90 हजार कमबै छै। पढ़ा लिखा देलियै तऽ सिर्फ छोकरीबाजी करै छै। अरे, कते दिना ई छोकरीबाजी, कते दिना चलतौ? जमाना नहि छै लगबै वाला। जमाना नहि छै लगबै। नहि छै लगबै वाला जमाना। आइ काल्हि के बेटा की गरीब जे होइ छै, अपने दिन खराब छै, करो अपने तऽ। बर्बाद भऽ जेतै। हमरा की लगतै? हम 10 साल 5 साल जीबै, तहूँ 2 साल 1 साल जीब, मरि जेब। अपन राजपाट सम्हार अपन अभगला। हम लेकिन दुकानदार के कने कहि दै छियै कि उधारी तुधारी लए तऽ हमरा नहि पकड़ब चलाक बाबू हँ, से के। कहि दह। न, चलाक बाबू बहुत खराब आदमी छै। से कहि दह। के नहि चिन्है छै इंडिया मे? से कहि दह। विश्व में तऽ चिन्है छै चलाक बाबू के चलाकी केहने छै। नहि। दुकानदारो के हम सतर्क कऽ दै छियै। ठीक। सब दुकानदार के घुमि घुमि के हम सतर्क कऽ दै छियै। ठीक कहलियै। उधारी नहि जायब एकरा। गए बुढ़िया, अने हट। ए, दुकानदार के छियै यौ? अपने दुकानदार भेलहुँ? की नाम छी दुकान का? नाम छी गुड़िया ज्वेलर्स। अरे, जोर से बोलू ने, की नाम छी? कने नहीं सुनलहुँ। ज्वेलर्स। गुड़िया ज्वेलर्स। ज्वेलर्स। अरे तोरी, अहाँ तऽ लगै छी जवाने नहि आ आवाज बोलै छी मिरमिरा कऽ। अरे, जवान का खून रखू ना, जवानी नहीं या है। एक बड़ा काका नाम पूछते, गुड़िया ज्वेलर्स कहि देतै। कते बढ़िया नाम छै, गुड़िया ज्वेलर्स है। आ पूछै छियै, दुकानदार छियै, एते काम करै छै, एते बड़गर बिजनेस करै छै, कहै छै गुड़िया ज्वेलर्स, गुड़िया ज्वेलर्स। अरे, स्टाइलिंग वाला जमाना छै, स्टैंडर्ड के जमाना छै। पढ़ल लिखल आदमी नाम छी, कने नीक से बोलू, गुड़िया ज्वेलर्स है, प्रसिद्ध दुकान छै। ई डॉक्टर साहब सुरेश बाबू के घर में अहाँ अपने दुकान करै छियै? बहुत नीक आदमी छथिन ई बाबू। बहुत नीक आदमी छथिन डॉक्टर एतऽ छहबे ने मास्टर साहब। तऽ कोनो फिकर नहि छह, बड़ा कोनो बहुत बढ़िआँ छै। पहिने डॉक्टरियो नहि करै छलखिन? हँ, हँ। हमसब बच्चा रहै छलै, फोन पर आबै छलै सुरेश भैया, बुझलहुँ? सुइया लगा। सुइया लगा देथिन। ताहिके बाद कुछ दिनाके बाद मास्टरी भऽ गेलखिन, बुझलहुँ? आ भगवान ताकलकै दी बिल्डिंग सब बदलखिन। भगवान नीक करलखिन हुनको, अपनो मजकुआ बढ़िआँ बिल्डिंग बान्हैया, बुझलहुँ? हँ, हँ। ठीक छै। अपनेके दुकानमे हमर मजकुआ सामान लेत ई बुढ़िया, हम उधारी तुधारी लए कऽ एकटा रुपैआ नहि देब। से हैया पूरा समाजके हम कहि कऽ जाइ छी, हम सब दुकानदार। अरे तोरी, लेत हमर बेटा उधारिया, मांगबै बापसँ? अहीँके नाम लिखेलक। हमरे नाम लिखेलक? अरे ओ भगला रे, हमरे नाम लिखा देली रे? हाँ बाबू। अरे तोरी भाला। देखा। अरे अगर मन बढ़ू, देखा। तू तऽ हमरा आरके फंसा देबी रे। फंसा नहि देबै तऽ गला में तौनी लगा देतै। अरे तोरी तू ई की कए देली लै छी ओ हमर नाम पुछबे ने केलखिन, पुछलखिन तोरा बाप के की नाम छौ, तऽ हम की करबै? आ बुझी तू कहि देली चलाक बाबू। आइरो आब कहू अरे दुकानदार तऽ आब रजिस्टर को मेंटेन कऽ लेने हेतै, कागजती दुकान कर जे बिजनेस मैन छियै, लाइसेंसी दुकान हेतै, ई काल्हि फाँस कऽ देतै, हमरा पैसा तऽ कोर्टमे दियैए पड़तै। ठीक छै बाबू, अरे जानि के तऽ बेटा हमर बेटा कहलकै नीक है बेटा आ खराब है बेटा। कान हो कन कन हो बेटा रहै छै ने तऽ बेटे है छै, अबरो बेटा छै ने हमरे बेटा। की करबै दुकानदार के गछि लै छियै जे सामान उधारी लेतै ने बाद में 2 महीना के बाद एतै पैसा तैसा दए देबै। की करबै आदमी लऽ लेतै तऽ नहि तऽ भगला के अपनो पैसा छै। बुढ़िया है गई तोरो छौ, सुनै छियौ पोता कहै छै तोरो पैसा छौ सूद पर लगल। हा हमरा पैसा छै तऽ हम पोता के देबै ना। तें 1 लाख रुपया ना रखने छलियै। हां हां सब पोता के दऽ देली। सब दऽ देलियै। ए दुकानदार छै हमरा बेटा कने कमे सामान देबै, जानि के तऽ बेटा हमर छियै, ले ले तऽ नामो लिखा देलक हमरे चलाक बाबू बुझलहुँ। तऽ पैसा हम 1-2 महीना में दऽ देब। आब हम चलै छी बुझलहुँ। 2 भरी के बहुत भए गेलै यौ। आब कहू 1,10,000 से बेसी भऽ गेलै। 1,05,000 2 भरी के 2 भरी के कते भऽ गेल काका? बात मिल गेल। 1 लाख एक बुढ़िया के रुपया छलै से आनने हेतै, हमरा 5,000 रुपया दिअ पड़तै। बुझलहुँ कोनो टेंशन ठीके छै। एबै 5,000 रुपया 2 महीना के बाद दऽ देबै बुझलहुँ। चलू बौआ सुन सुन बैठ बैठ। एहन गलती तू दोसर दिना से कऽ देलह जोर दबल ने। हाँ कान पकड़ एहन गलती नहीं करमा, बगैर पूछल दुकान से मार्केट करमा। देखी अरे या भगला ई रख हरदम ई मजाक संस्कार। पैसा दे देने छियै। पैसा दे देने छै तू हमरा से बात कर छी, बाप के प्रतिष्ठा छै कि वो हाथ में लाग बात कर रे। पैसा तोरा दे छोड़े ना देखै छौ। अरे जो दादी के दे छै बाप के प्रतिष्ठा नहीं छै ना तब ना। अरे तोरा देख के दुनिया खराब हेतै, तू संस्कार नीक रख ने कि दुनिया के बच्चा सब नीक से चलतै। एहन गलती नहीं करमा, कान पकड़। एहन गलती केला तो दोसर दिना तब एहन झपट मारबो भगला तू राखि दो। जब सोना चांदी बाप के पूछे आ दुकाने दुकाने घूमे चले दादा के पूछ लिया। 2 दिना जब बाबू नहीं गेल घर पर की काम है छै नहीं है छै, पालन शुरू कए देलकै। आब हमर बाप देखते चलाक बाबू देखते ई अपन टूर मारैत रहैया बुझला, रुपैआ तऽ चलाक बाबू के लगतै नहीं देतै दुनू पड़तै। सब मन बरेला तोहर आइ बुढ़िया के छियै, हम नहीं किछु करबह। अपन जा जरा जे करे बुझला, हमरा तऽ गुस्सा से मने तिल मिला गेल। हम जाइ छियै जा।